कनिए पर हम देखा दै छियै कथी अगर कथी छै गई हट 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 समय आबि कऽ महाभारत उठा दे जाइ छी। तोरा नहि भेलो धान काटल तऽ तू चलि आबि कि तऽ लड़ाइ कथी लए केलही? हमरा ककरी वाला दा। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। आइ काल्हि छै ककरो साग दैवला, जखनी साग काटऽ लगै छियै ने दह दिससँ लोग मुड़ अनका मुड़ी फँसबैत रहै छै आ देखैत रहै छै, टुकुर टुकुर ताकैत रहै छै जे हमरा देतै एक मुट्ठी। एते महग छै 80 टका किलो साग, कम मेहनत पड़ल छै? दुनू प्राणी थौआ थकर भए गेलियै साग उपजाबैमे। आ लोकके मन कहैत रहै छै कि फ्रीएमे भेट जाइ छै, फ्रीएमे खेत पथार सब कहै छै। देखी हेल हेलके साग कतऽ गेलै, अपन अपन उपजेतै से नहि होइ छै। अरे हम तऽ बेचबे करै छी तऽ पैसा लाबऽ ने, लिअ ने, ककरो मना केना छियै? तोरा नहि देबऽ फूल ताबऽ। तते वर्षा भेल रहै ने, सबटा एहीमे बॉल सेट भए गेल। बढ़िआँसँ नहि धोइ कऽ लए जेबै तऽ नहि बिकतै साग। जेहन के धोअल रहै छै, जेहन के पानि पीना रहै छै, आधा तऽ पानिए तोलबै छियै तऽ बात कोन छै? इएह छै मौकाके चौका। बाप रे, ई सागमे तऽ तते ब्लड बनै छै, लोक जाइ छै आ छाँछि ने बिक जाइ छै। पर सालसँ 5 कट्ठामे बुनबै छोड़बै जान फूल। ताबऽ हम ताबऽ रेस्ट करै छी कनि काल, ताबऽ फूल। बाप रे, हमरे बाड़ी झाड़ी, हमरे खेत पथार, हमरे बेटा, हमरे पुतोह आ से साग उपजाबै छै, 12 किछो उपजाबै छै तऽ माइनस कए देलियै। कहलियै धरू होइ छै। आ सागके देख कऽ जीसँ पानि खसै छै। बोरा बोरा साग बेचै छै, बोरा बोरा 15 दिनसँ बेचै छै, महीना दिनसँ। से नहि आत्मा कचकै छै, नहि बेटाके नहि पुतोहुके, जे दुइटा हम एकटा पत्ता दए दै छियै, माइयोके ऋणके खा लेतै, एकटा साउसोके दए दै छियै ऋणके, नहि केना लै छै कहियो ने रहले ने। जैसे सागके देखै छियै मूर्छा मूर्छा खसै छियै, बाड़ी जाइ छियै तऽ हिम्मत नहि काम करै छै एकटा पत्ता लेबै, तेहन हमर पुतोहु नटीन छै। ओहि लाट बेटा की करतै? बेटा तऽ मजबूर भए जाइ छै, नहि दए सकै छै आ नहि खा सकै छियै। आ बुढ़बा तऽ कहबे नहि करै छै जे ओकरा बाड़ी नहि जो, लेकिन हमरा नहि आत्मा रहल जाइ छै। लेकिन आइ नहि मानबै। गेल छै साग लए कऽ धोहै लए, अखन कोइ कहतै छै फूलै लए देना छै। साग खातिर हमरा नहि रहल जाइ छै। सागके देख देख कऽ देखी गौ बाबू, गौ बाबू, गौ केहन केहन मूड़ी छै गौ, एकोटा मुट्ठी केना कऽ एहन भीतरी छै हमरा पुतोहुके। हे भगवान, हे दिनकर बाबा, देखऽ एको रत्ती आत्मा नहि कचकै छै साउसके, एक रत्ती दुइयोटा पाता दए आबै छै जे ऋणके खा लेतै। नहि छै गौ, गौ भीतरीमे दया नहि छै गौ बाबू, एको ठोप ने दया छै। छोड़बै कहाँ जान, दुइटा मुट्ठी लए कऽ उड़बै नङ्क लए कऽ ऋण कऽ खेबै, बुढ़बाके नहि देबै। बुढ़बा यदि देख लेतै तऽ रसून एक रत्ती तोड़ि लेलियै तऽ ओंघरा ओंघरा मारलकै। सागके ओकरा नहि देबै खाइ लए, असगरे चोरा चोरा कऽ राखबै, छौंक छौंक कऽ गोड़ा तरमे राखने जेबै। नहि रहतै बुढ़बा तखनी निकालि निकालि खेबै। आ कोइ कहियो देतै तऽ गाल नहि लगऽ देबै। कथी छियै सागके? देखी गौ बाबू, गौ केहन भीतरी छौ गौ बाबू। कथी सागके खातिर आत्मा डहि गेल छौ साग खातिर। ए तऽ तोरा बापसँ हम देबो भेँट करा जाइ छियै। पहिने फूल चोबही के कहबै। साग तोड़े के वर्षा भेल छलै, कहलियै गे पानिमे कऽ धए दियै कने कला फूलतै, आ तब ई झाड़ झाड़ पात पात दुश्मन जकाँ लगल। आइए तऽ हम बिल्कुल गोलहरी छोड़बा देबो छौड़ी लगबे। तोहर रह, हम जाइ छियै पहिने घरमे कहि आबै छी। सब खेल तऽ हम तोहर देख लेली। कहै छै पेट बिगाड़ा मुरही आ घर बिगाड़ा बुढ़ी, सत्यानाश कए कऽ छोड़ि देलकै। गै कथी भेल तू? कतऽ गेल छलही तू? साग पोखरिमे फूलै लए देने छी। हम देलियै हाँ? एक बोरे ओकरा हम कहलियै साग दऽ पोखरि में भिजा के लाबू के जाउ, ओजनगर हेतै। नहि नहि, 1 किलो के 2 किलो बनेबही, पेट भरतौ कतौ तोरा? गौ बाबू। धोइ लैती, रौदमे पसारि देती, लैयो वाला के तऽ एक रत्ती फायदा हेतियै। बिजनेस में पानि नहि देबै साग में तऽ केना फायदा हेतै से तब कहि दे। तऽ गर्दन काटि लेलकौ। के काटि लेलकै? तोहर साउस कते धोलकौ आ लए गेलो, नहि लए गेलो आ चढ़ा कऽ। तोरा लड़ाइ लगबै वाला भाँज नहि जेतौ तोरा। हेगे हम झूठ ये छौ तोहर जमाए तऽ साग धोइ लए तऽ उ केना के लए लेतै से कहि दे। ओकर तऽ कतऽ था हे ने हम देखै छियौ। हे तू गए, हम तऽ टॉयलेट केलियै आ पानि लै लए गेलियै तऽ छम छम करै छौ तोहर पोखरिमे नहि साउस। साग धोइ छौ? कोइ नहि छै गे बुढ़िया तऽ धै धै एना एना फलहारे जवाब लए गेलो कि नहि लए गेलो, हम केना कऽ कहितियै? तऽ तू एतऽ एली हमरा कहै लए कि ओ तऽ देखती तू ओ तऽ ओ छीनती। डर के मारऽ दै, हम ओही दिन से छोड़ि देलियौ, हम तोरा घरमे ओझरी नहि लगेबो। आँखि बाबू एकटा कऽ तऽ ओहि दिना लड़ाइ भेबे करल छलै रसुन पत्ता खातिर। हाँ। अखनी सागो ले ले चलि एलै। पहिने जाकऽ देखी लेलकौ की की केलकौ। बाप रे, बड़ी भीड़ देखै छै एहिठिना, खूब भीड़ छै। एगो कथी छै एहिठिना एगो कथी भेलै ककरा? ऊपर से बड़का नेता आबै वाला छै एहिठाम, इएह लए भीड़ छै। नेता आबै वाला हाँ छै? हाँ, ऊपर से। के सबसँ ऊपर केंद्रीय के नेता? केंद्रीय नेता आबै वाला छै। एगो अखनी तक हमहूँ नहि देखलियै केंद्रीय के नेता। एते कखनी एतऽ? आब एते चलि आबै छै। कनिये कला हमहूँ ताबत देखै छियै, बाजार जाय लए छै हमरो। आ फेर साग ताग लए तऽ ओनसलो साग ढा देने छियै पोखरि मे, फूलै छै ताबत। हेल नहि जाउ। कोइ नहि लेतै, हमर के लेतै? अच्छा। आ बुढ़िया देखलियै वन माथा चलि जाय तऽ बुढ़िया अपन माय छै, एकटा दूटा लैये लेतै, नहि हाँ, कोनो नहि बात कोनो छै। बात नहि। देख लै छियै नेता के हम, तब देख जेबै। ले। तऽ चल, हमहूँ बैठै छियै, देखबे करब। साग तऽ हेलियो गेलै यऽ, सेटा अखनिये गेलै छोड़ा दए कऽ। देखी सेटा साग हेल देखी गेलै। चाय चोरबी के देखी। गई निर्ला जी, लाज नहि छौ गई निर्ला जी? साग चोरबी लेलही? हाय, रख साग। लेबै ने साग, तोही टा खेबही, हम नहि खेबै? हैं? से रोपने छला। आ हमर बेटा रोपना रहै ने। तऽ बेटा रोपने रहै, तोहर बेटा हमर घर वाला छियो ने, तऽ हमर घर वाला छियै ने। चुपचाप साग लऽ। नहि देबै। तऽ हमर बाबू जे कहै छै कोनो बेजा कहै छै? एक नंबर के चोरनी तू भऽ गेली ना, बुझली ना? ककरा घर में जाइ छियै सीन काटै लए? ककरा घर में जाइ छियै चोरी करै लए? सब बेर एना चोरबैत रहै छै सब चीज। रसुन मुड़ि लै छै, झिंगा तोड़ि लै छै, जेना एकर बाप के बपौटी रहै। बाप गै, हमरा भए के लगा गारि दै छी गै? हैं? नहि तऽ तोरा भए के पूजा करियो, धूप हमर अगरबत्ती भाय तोरा के हेतौ गै? मामिया ससुर हेतौ, लाज नहि होइ छौ गै निर्लज्जिया? मामिया ससुर आ कोनो ससुर रह, हमरा ओहिसँ कोनो लेना देना नहि छै। मुँह बुझलियै के ना? कते फट छै, मुँह के कते जोर छै। साला साग जो निकलथिन सब। कथी निकलबै? अते भीड़ से साग लए कऽ उपजाबै जेबै, छियै। नहि देबौ, कथी अते छियै? भीड़ से उपजाबै छियै जे 2 टका हेतै कमेबै, आ तू आबि कऽ तऽ चोरबै छी। तोरा तू 2 टका लए ताकै छी। लड़ाइ करबै, थुरबो तऽ कभी बेटा के थुरै छै, सनकेबै ने जेबही बेटा के। तू 2 टका ताकै छी, हमर जी मुँह नहि छियै? नहि छियै हमर जी छियै तऽ मुँह? जो ने की हमर सकैया। संपत्ति नहि छियै से उ? नहि कमबै छ। आ तोहर से कमबै छै तऽ हमर बेटा नहि छियै उ? से के झोली उड़िया गेल छ। तोरे झोली उड़िया, तोरा भाय बाप के झोली उड़िया जेतौ। कथी ले हमरा भाय बाप के झोली उड़ियाते गे? ओहे हमरा भाय बाप कथी ले झोली होय? उड़ियेतै आँय? गे? कोनो कमी है दसना के? दसना के जे रहितियो तऽ हमरे ने घर में चाटतियो। अपन तैमे भाय नहि नहि छै छौ। तऽ कथी भेलै गे? इतियत पितियत में नहि छै भाय? चारू तोर भी खूट- तैयो तऽ थुरि देबो। हाँ, चारू खूट उधियाइतियो छौ दसनो का तोरो। एकटा मुड़ी मचरबा कोरि फुटा कऽ गेल खेत गेलियै। कतऽ चलि जाइ छै कि हला उठबऽ लगै छै। ये, कोन ना अथी छै, गिरिया बसरा छै? कर दै छियै, फ्री के सामान छै जे बुढ़िया चोरबैत रहै साग। बुढ़िया की करतै चोरा के? नहि चोरबैत रहै, पूछी तऽ पूछ ना। साग चोरबै छली के? चोरबै नहि छलियै, धोहै छलियै। हेल गेल हमरा तऽ हेल गेल छानि के दै दे सोझामे। आहा गे, लाज नहि छौ? अरे तोरा लाज नहि तोहर छौ गे? पपियाइ छौ ने, हर बात में बुढ़िया जे बसन कहियो करैत तू रहै एकटा छै। काम नहि हमर कर दे भला, तू आइ केहन तोरा दिन गोसाइ उगलै जे तू हमर साग धो लेली गै? साग एलियै पोखरि में देखलियै हमर। ए, एलै पोखरि देखना हेतै, साग हेलै छै तऽ छानि के गोलियाबैत हेतै। बुझै छी कि नहि ई बुझै छी? कोइ फुटा साइड ना मे के ए, बात तोरा सब दिना हमरा बुढ़िया से आदत चलै छौ। मारी वाला ना तऽ मुँह कते छूटल छै, मुँह कहियो, कते छूटल। कहियो, तेल के गाड़बो पोखरि में बाप से भेंट करा देबो। पोखरि में गाड़ कखनी भगवान घर लबर पहुंचा लबर देबो। छबर छबर चपर चपर ठोल हिलबैत रहै छै, कोन लाज विचार नहि छै। अखन हमर साग छुपलक। घर से लए कऽ बाँस तक पोखरि झाँखरि घिना कऽ राखि देने छै। पानि पटबैत पटबैत पोखरि से कोन टूटि गेल बोतल खसुआ। हे, हम गेलियै, सुतल रहियै। कल के केंद्रीय के नेता आबै छै, कहलियै ओहिठिना दूटा पोल तार कबै दए देला हमरा ढेकी, कल नहि चलबऽ ऐ पर। तऽ तू नेता बनबी? हँ? बाप रे बाप रे, नेता आयल छलै ने। कथी कहै छै बाप से भेंट हला करेबो? उठबऽ लगै छै, हला उठबऽ। कल हे। दूटा पोल दए देबो तोरा खेतमे। ककरा कहै छै बाप से भेंट करेबो? हमरा दसना के भेंट करत है? तऽ हम तऽ यही ठिना छियै, करा न भेंट, हम देखियौ एक बेर। हे, यहाँ जे और तेहन के पानि मारैत रहै चल ई बीच। लबर चौदह अठिन से ये गेलियै कोन हमरा। अहाँके लाज शरम नहि देखियौ है? हे बुढ़िया। समय बजमान समय समय धऽ दौ। की my समय जमाना, धऽ दौ, my कनि मुँह के लगाम दे कहिया दौ। गए, कहिया के समय छियै? नहि तऽ तोहर लगाम के खींच लेबौ। कोन समय? हे दे। कोन समय? एहन समय नहि राखै। भए गेलै कोन ओहिने मुँह काला छुतहर काला तऽ तू चमकैत ओकरा रहै छै, पाछू तू चमकैत रहै छै। दसना के बेटी छी गे। बजर खसुआ ने। टूटल ल, ये लते दे, आन ए, दिना लए लेतै से जेतै। ओकरा बाप के कुदो धार न छियै लए कथी लेतै। कते मुँह सन आइ करतौ? पानि जा के पटेने यहाँ पटेने रहियै पानि। तोहा फटाना रहल। हम एक बार कोई नहि छियै। भीन भए गेल अच्छा। भीन भए गेल छै तऽ भए कथी गेलै, है? भीन भए गेलै, की भए गेलै? समझी ना हाथ चुप हो। बाबू अगर तू तू हमरा हमरा सामने कहलक हँ। हमास करे फरियाल बा प्यारबा ना मौसा। हमरा समझी जान के बड़ प्यार है। मुँह प्यार लगे छै, गेल जकाँ मुँह लगे छै। अरे बेसी लबल एगे तोरा अंगना बाड़िए में से लए जेती दुई मुट्ठी, कते की भए? ओ बाड़ी में सदा 2 महीना से बेच बेच खाइ छी। हमरा नहि कहले, तोरा साग खाय के मन जाइ छै तऽ हमरा नहि कहला। बाड़ी में बेच बेच रुपैआ दै छी, बौ कहि हमरा दलियो छुपकियो तऽ मेल कर लग। आबै छै देखा रख चिन्हारा चौरी चाचल पोखरि झाँखरि भला के चोराइए लेलकै दू मुट्ठी। की चोरा लेलकै? का चोरेलकै? तोहर मैं चोरे लेल एक गुण मारा तीन गुण बाप रहे। सब दिन अहाँ के हम घर पर न आबै छी झोरा में ए हमरे संपत्ति है, तू हमरा घर पर न अभी तू हमरा एहन से भाग निकल। कतऽ भाग मारा दुई गुण बाप रहे। खा छौ जे भाग दे। ए बेसी मुंह ने फटर फटर कर से हम चटबै छी। खा छौ जे बेटा खमेरा खा छौ। ले आगे जो। जो मैं जा न दही दू मुट्ठी अपन देह ने लै छै। नहीं लेते सा बाजार से किन नहीं। बाजार से हम सब दिन न आबै छी। एते बात सुन के आब रहलै साग खाय वाला। नहि केना खेतै समधिन हमर है एते बुढ़ लेल बुझै छियै। समधिन अहाँके हम न आबै छी चल। नहीं देखबै तऽ सब दिन फ्री में लुटा देतै। ए के लए जाइ छल? एते बात करबही ने सुनै छौ तोहर कोइ ने छियै। सुनै नहि यऽ ने। ए हमर माय तोहर कोइ ना के नहीं छी? छी। लाइए ले जे बुढ़ी की भाई छै। ए तऽ चोरा के लए लेतै। कुट काटि देने छी भाषाइयो देने छी पोखरि में। हमरा माय संस्कार सब कर देने छी। हमरा बाप माय लिए तू हाथ धोइ लन छै तोरा नहि, बाप लिए हम हाथ राखना छियै काम। हम ई कहै छियै हमरा बाप लागे चोरबै के नहि ने बात अपन बाप का बाप है ना सन बाप का बहुआ बाप का बाप का माय नहि नीक छ अपने संपत्ति में चोर बने न बड नीक छियै ना हमर माय नहि नीक देखियौ छियै। केहन धुआर पखारल धुआर पखारल छियै। हे गई जमाने में मसमात भए गेलियै धुआर पखारल। लड़ाई नहि कर जो छोड़ दे ई ई नहि बुझै है जो कुछो बकना छै बकना हां कहां कहां अरे दे दे साग देबै हम बकला न त बाबा सब फुसिया से खातिर नीन काम केना जे एकटा लइए लइके हला उठे ने पोखरि आ झाखरि में ले ले त जबरदस्ती ले ले त मांगि के लिअ ने तोरे माय से चोरी कथी ल करता हो। हां ए कहे चोरी कथी नहि सह कहै इज्जत पर पड़ै या हमरो अपनो धर्म अपना चोरी है जा त वएह काम न केलकै ले लेलकै एकटा से कहियो ने चोरी के नाम किया बजै छी? चोरिये न भेलै कोइ ने उ त हमर ये पानि लै ल तब ने देखलियै एकरा। यहाँ त तीर मारि देलियै कला जा। तोहर माय जेहन छमछम करै जा न हम ही नहि कनि कान बात दै छी। तू नहि कहै छै की केकर न बाज आया खाइ छी काल्हि लए झकै छी देह थर थर काँपै छै कान बात नहि दै छी। मैं कसा जिंदगी भर साइड लैते रहिया कोई फुटा न त तू बुझली ना बिल्टो बना दे तो बिल्टो कटोरा हाथ में हमें आ दे तो तोर में बाप कतबो ये बुढ़वा के करबी ना तोर जस नहीं छौ ई डंगलीबा बुढ़वा छौ हिलन मा हमरे बाबू छौ हिलते हिलते खाली दै छियो दै छौ पकड़ बड़ा दर्द तो खाली खाला अखबार ना छौ मुंह अते के मुंह छूटल भेलै पागल है जोका ध्यान रहै छै ध्यान रहै जब हम ओकर जब हमर ओकर कुछो छुपाल कथि कथि हमरा में हाथ लगबै कोनो चीज में ओकर कुछो न छुबै छै नहीं हमरा देह में कथि ले भिरै छी हमरा कथि ले सुतै छी हमर कमला खाइ छी कथि तू तो हमर पति परमेश्वर पति परमेश्वर ऊपर से बरस के आयल छै कि वएह जनमेना छै धरती से आयल छै की ओकर कुछो न लै छै आ सौंसे मरद के कैप्चर केना छै से नहि कहै छै। तू साइ महिला अपन सौंसे मरद के कैप्चर करै छै कि बोजर खसुआ अरे धर में आब उठबे न करै छै ओइ में के कस अंधुन क हमरा दम दम नै अपन लेबी कोइ गो छोड़ दे ई बुढ़िया के कथि लेतै रे बोजर खसुआ छोड़ देबो या पानि में के बुहरा हम दै ले जेबै त जाइ छै बुढ़िया के दए देबो हम छोड़ दै छियो। मानिया मत गेल छौ ने तोरा सब तोरा मन मत रहा नहीं तोरा हम ठीक कए देलियौ ने कहने रहियै लगा जल्दी हम जाइ छियो। उठा ने ओइ के दा से कहाँ पर कहाँ पर उठा रोबा कते भारी हो कहाँ उठै छै? उठतो 500 बोल देलही तू उठै नहि छौ नहि आ जबान कते हिलै छौ एते केबार दोग में अड़ अड़ खा जाइ छी से कतऽ जाइ छौ? बजरा में जाइ छी कतऽ जेबै? 1.5 किलो मांस के चुनिया शब्द नहि बजऽ दै छी कुछो। उ तऽ दाँते में लागि गेल रहै छै। अपन उठा हाथी छै काम करे में केहन छै? उठाबू न रिस ने उठाबू न हमरा जो तू निकल निकल हम अपने लए के संगे चल फेर दे आदमी पेरा करे ककरो ककरो बाँटैत बाँटैत तू ले उठाओ ना उठा अब जोर से उठा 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 संभाल धला छोड़ दे चलू संगे जाब। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोबी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तो पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।